कहै छौ कहि देलकै ने हम तोरे कहबै। चल बात मान के आब आब तू बुझाइ छराइ बुझाइ नहीं तू आब तू बैठ न बैठ बैठ त ये बैठ त कते बढ़िया काम रे कह बैठ। हां कह कह देखो आ एहि बेर कहत है एगो बात अपना जनकपुर में कथी भेल छल? आइ रे जहिया से हमर बियाह भेली है त तोरा भौजिए के आगा पाछा घुमैत रहै छी। हमरा की मालूम रहतै से मम्मी कथी भेले से पता तोरा थाह नहीं छौ कथी भेले से हमरा कथी थाह रहतै से पहिले कह न पूरे तू श्योर लेनी कहै भरि दिन रहै छौ कहाँ तोरा तू भौजिए के आगा पाछा तोरा कथो नहीं थाह छौ। तब की करबी बियाह हो तो तोरो नहीं त तोरो पता चलतो देखे केन दिन जाइत से हो भैया तोरा लेखा हम नहीं रहबो बुझल। त कह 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 कथी कह कह देखी जो तू केन रहै छै से साचो तोरा नहीं थाह छौ जनकपुर में कथी नहीं ताहि दुआरे तोरा पूछि कह न कथी भेले। जनकपुर में इंडिया के लोग सब कैला ओते आयल रहले कह त? इंडिया के लोग कैला राम भगवान ने आयल छल धनुष वाला। ओ त तू बियाह पंचमी के बारे में कहि। हां बियाह पंचमी दिया बियाह पंचमी देख जेबी कहां अभी बुझाई महीनो नहीं बियाह पंचमी के बियाह पंचमी देख कहै छियो हम तोरा कथी कहै छी? आ गांव सब में डीजे बजते त तू नहीं बात बुझै छौ किनको तू त बियाह हुआ होती त ओइ देर बियाह से तोरा कथी सब बियाह हुआ करे के विचार। हां भैया बियाह कर हमर कथी भेल मालूम छौ भैया? कथी? हमर संगी साथी सब ने बहुते आदमी बियाह कर लेलकै। हमरा कही है बोलू से आइ रे बोलू तोहर बियाह बोलू नहीं तोहर बाबू बोलू दहेज लागी नहीं बियाह करी हो एना ओना हमरा बियाह है नहीं बोलू हो तो तोरा से कही लोग सब तू नहीं कह देबो भैया हमरा बियाह तब तोरा बियाह कर दियो। सोचना ही नहीं रहले रे हम कहियो ई बात त सहीए कहै छै। अब तोरो बियाह करही पड़तै तब लड़की केना मिलती रे? एगो बात कह त हम खराब छी देखऽ में? देखऽ में त ठीके छै ओना त हैंडसमे छै। अब सलमान खान के उ त बुझली बुझली सलमान खान अब भैया हम बुझली अखिन तो फेसबुक पर धरै छी न फेसबुक पर सलमानो खान से बेसी लाइक रे। तोहर बात हम बुझली अब जे कहबी से बुझ गेली। अब हमरा कनिका सोचे दे। नहीं नहीं तू गलती बात बोलै छौ। सलमान खान से हम कम छै दू बुरबक तोरा त कुछ मालूमे नहीं हो। आयो हम बुरबक छी हो छोरा छोरा हम बुरबक के छी छोरा। नहीं रे भाई तोरा बुरबक नहीं कहलो बुझली। अब ए बुरबक नहीं कहलो होगा अब उ बुरबक हम बुरबक छी ले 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 तोरा ही बाजी तोरा नहीं नहीं हम बुरबक छी नहीं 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 हम बुरबक छी नहीं हम बुरबक छी नहीं नहीं भाई तोरा हम जे कह देलु हमरा ले मारबे त मार ले ई बात हमरा गलते भा आज तक हम तोरा कहियो गोर लगलियो के कहियो ई बात त तू सहीए कहै छी रे कहियो नहीं गोर लगलियो। अरे कथी कहला करै छौ सब रे? हां भैया अच्छा देखो आ तू चले अइला की भेलो चुप तू चुप भैया ए भाई ओ हो भैया हमरा सुन के प्राइवेट मामला है तू हमरा कैला अरे घरे कैला कैला भैया चुप तू तू हमरा भाई प्राइवेट मामला तू हमरा घरे कैला लगा और तू प्राइवेट मामला है चल जा तू रे ना एना बदला से होता हम तो नहीं नहीं हम तोरा घर नहीं हम तोरा घर जइबे नहीं करछू तू हमरा घरे अति कैला नहीं नहीं हमरा हमरा दोनों भाई के प्राइवेट मामला है तू अगर हम अइबे नहीं करबो। देखो तू हमारा घर प्राइवेट मामला तोरा प्राइवेट मामला में हम कहियो घुसलियो ग रे एहन बात नहीं होई रे तू जान बता तोरा घर से हम चले जा छुले। ए भैया रुक न रुक तो बियाह लुली लुली के खेल लगी से तू पहले कहता बियाह दुए गोरा से भ नहीं नहीं बियाह हमरा करे के ओकरा करे के बियाह त दू चार गोरा गांव समाज के आदमी केला रही रे वही लागी नहीं रही दुए गोरा से भत जा जा बता बियाह हुआ के बात खाऊ साल बियाह के बाद तोरा छाड़ा नहीं राखे ई कथी कहबी हमरा घर तो रहबे नहीं फिरी मुली में देख के त हमरा लग यारो खराब हो गेली हो नहीं कथी कहले कथी भेल कथी कथी कहे है कही ते तोरे बियाह हुआ के लड़की खोजने हम हमरे बियाह छाड़ा हीरो बनी तू तू ही तू गलती बात रख बियाह बियाह देखली आ भाइयो के भूल गेली आब बियाह भाइये के भूल गेली गांव समाज बियाह ठीक बात तू तू केला वाला करै छौ भैया देखो ना अभी भाई के भूल गेली। चुप खाना खैला गा? हम खाना खैनी रहै छी रे। हां त के केना बात लड़की निमन है ना? लड़की एकदम सुपरस्टार पढ़ल है पढ़ल 12 क्लास है। ए भैया छा आराम से तू बोलना नहीं कह बुझी छी भाई के तू भूल गेल। नहीं भैया लाला गप कर। अरे एना के बाद झटकते हम तो उहे के बात कराई ले तू के बाद झटक बियाह के तोरा गपला से भात केकरा गप पड़ता। नहीं नहीं गप कर भाई छी किनका नहीं कनी मिला बड़ा बात किनका मिले बियाह हमरे करे। हां तोर बात हो गेल अब तू चाहे गप कर गप कर गप कर गप कर गप कर गांव कोन गांव है? गांव भेल सीपुर। लड़की 12 क्लास पढ़ रहल है। देखो बाजी 2 महीना रह गेल एग्जाम के तब देखा नहीं कल सुपरस्टार है एकदम। लड़का दिया त बुझबे कर छी के नहीं से ओइ द्वारा में कहला निमन लड़के चाहिए। लड़के ना लड़का वाला के पसंद पसंद अब तूहे समस्या बुझलो। अब लड़का के ये वो मत देखो में त ठीक है बलवारो है पैसा हम छीनबै कि मिलबा के लागे। हां त कनी मिलाइए के मिलाइए हम नहीं बुझी घर नहीं गाड़ी तो निकाल त नहीं होती चढ़ल त कनी मिला दियो बेसी के बुझलो। कोई बात नहीं ओइ के लागे विदेशिया पार्टी हमें जरे विदेश कमा के आइल त पैसा उसा देबे करती त दियात अथि केना त काल्हि रहतौ भाई के जोगाड़ लगा दी बुझली। हमरो भाई के कनी बिजी छी नंबर भ गेल बियाह भ कर काल्हि तो काम ल के अबै छौ देखा ए गला मिला एहन तू बात कह देला नै हमर भाई देखा वाला का लव छौ लेबे कर बुझलो। काल्हि 10 बजे सामान सब तय वाला पियो वाला रेडी कर। हां त काल्हि लेबे करे हमर नंबर छो नै त ताल दब लेनी चाहिए विदेश से। हां त ला खिला त चलै छियो। अरे तोरा जे कहै छियौ एनाहिते होई गांव समाज में जे दोसर के अथी करबी त होतै। देख ले बियाह के बात केना होई से। आ बियाह के बात तू करै छल आ तू ढौआ के बात करै छल केला दहेज लेबी रे। दहेज लेबो त हमर लड़की निमन होए के चाहे। लड़की केन दहेज ले त पैसा बियाह 10 बाजी करबे तू। बियाह हम करबे कि तू करबा से कहत? एके बाजी नहीं करबे नहीं लेबे पैसा त केना होतै? एक बात कहत कनिया नहीं रहतो तोहर जो पुतोह रहतो से बात भाव रहतो से ढौआ तोरा रहतो रे ढौआ निंघर जतो आ कनिया रहतो तोरा बुझी छ। पूरे दुनिया त ढौए पर चल रहली बुझी छ। अरे बियाह 10 बाजी करबे 10 बाजी दहेज लेबे। हम कहाँ चलै छी ढौआ पर देखो काहे ढौआ। अरे ढौआ रहतो त सब ठीक भ देखला तू टेंशन लै छे। घर परिवार मिला विदेशिया टेंशन तू नहीं ले तू टेंशन नहीं ले। अरे हम छिया गाड़ी ने विदेशिया कहिया आतो तू कहत पहिले। अरे तू त बाते नहीं बुझी छी बेसी खाली तू ऊपरे ऊपरे उड़ल जाय छे। कहिया तो कह ना काल्हि हती बुझली टेंशन नहीं ले। आला त चलो खैला तू। हम त खैनी पीनी रही तू पहिले खा ले पहिले कत नहीं कत घूम के। सात बाजी रे नंगरा छे नहीं उठली रे आई घर देखिया वाला या तू सुतले छे। तोरा ताई पूरे फुर्ती में रह चाहे ओना नहीं बजे बुझली। कपड़ा उपड़ा बढ़िया लगा कर रहिए बुझली। और हम तोरा गाड़ी हम गाड़ी छे बुझली कुछो नहीं बजे वही जे हम जे करे कैसे करबे करबे आ तू बीच में दहेज उहेज ओना नहीं करे बुझली। भ गेले बियाह हमर की तोर छ? उ त तोरे बियाह त बुझ छी लेकिन हम तोर भाई ना भेलियो रे। नहीं अगाड़ी बजे त तोरा होत तू बीच में लेकिन लंग लंग नहीं करत चलिए। ठीक है हमरे बजबे हम पहन लियो कपड़ा तोरा बियाह में के कपड़ा पहन लियो। अरे जे ऐसे सब पहले दोनों भाई छे ने रे जे होत से पहन ले बढ़िया बढ़िया कपड़ा पहन के जे पसंद कर। हम जाय छी कपड़ा कनका ज्यादा नहीं एक्शन देखै कनका खुशी में रहिए। ई छड़ा के घर देखी अभी बुझाई है कथी करते देखी छी कुर्सी उर्सी सब नहीं पोछने के ई सब जे है कथी कही तू कैला सुतल छे चाहे घर देखी अभी तू सब एला सुतली त होतै कभी अति इंतजार में भोरे से नगरा भेले कि नहीं। कता छौ तो की भेलो हो? है बात तो आर उतार कता छौ या भाई नहीं या बन या बन नहीं नहीं या बन या बन या नहीं घर होते दुकानदार बेच लो ले पानी उन के व्यवस्था नहीं हुई ओकर ओकर पानी के व्यवस्था ए पानी उन दिया ए ये गाड़ी कह चाहे पानी के व्यवस्था तोरा आगे कर चाहे हो मर रे छोटू छे रे पानी लगा जल्दी। अरे पर तोहार आइले ई सब आई थारा कसर रही गेली बुझाय आई लगे हिरबे बइन कर बड़ी गोर लगी छोरा ला गोर पर भे काल चलो होइत रही त बुझते रही छी हम सब बुझबा तोहरे सब दिन कैसे नहीं बुझबा ठीक है हो चल भेल ना ना त बैठो खाना पीना कहि देने छी खाइ बना खाइल छी हम सब नहीं नहीं भेल कहि देलियै होते सुनो तू कोना खाना पीना त होइते रहते हो कहि देने छी त कनि रे नंगरा छले ओति कत छै अभी तक तैयार नहीं भेले। अइले अइले यो न जल्दी अइले अइले हां त कह बुआ अहाँ के नाम की भेले? नाम पूछे नाम हमर नाम? हां तोर नाम। हमर नाम है रमेशरा नेंगरा। बाबू के नाम? बाबू के नाम पूछी ना कही ना बाबू के नाम राम विलास राय वो मालूम नहीं है। राम विलास राम विलास ये राम विलास की काम करै छी बाबू अपने के? ई देखियो अथी है कहीं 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 तुम्हें कभी बिजी रही के फैक्ट्री सब बहुते ना। अरे बाप रे बाप बिजनेसमैन ना। हां ये भैया जाई ना केने कहने छलियै हम ये सारा फिल्म बेसी देखी बुझलो ते दुआरे एना भ गेलै। हम कहि देने छियै सब बात। कहि देने छियै तू तऽ बाते टेंशन नहीं। एयर प्रूफ वाटर प्रूफ जाय नहीं। ए चश्मा नहीं उ अथी भेलै ने तो एक के पीस ले काल रहे के इनका महंगा है, वो द्वारा के ऊपर रखे छी। आंख में हां आंख में नहीं पेरहा वाला है। बिजनेसमैन ने देश विदेश छाड़ा देश विदेश निकली ना तो आंख में नहीं पेरहा वाला है। आंख में नहीं, कान में खाली लगा, खाली कान में लगा। टूरिस्ट करा वाला। हां विदेश देश विदेश घूमते रही छाड़ा। कई भाई छी अपने भाई। हां भाई तो हम जे छी से दुइये भाई छी, दुइये भाई। आ उ दुइये भाई में राम त लक्ष्मण। का साहब पिना चल दियो ना। चलिए हां चल चल कहियो किनका बढ़िया। हमरा चल पड़ती भैया। तब नहीं चलबी कहियो त हमरा तो सब नहीं चिन्ह छ। अब हम चिन्ह छ उ जे नहीं काइल ओकरा लागि त चल त परबे करतो। चली त हां चली परतो। कोई नहीं चलू एही बात छै। किनका चल जाइले भ गेल किन चलाओ चलू। लेकिन माइटो अच्छी आदत है। ठीक है तो ठीक है हम लड़का बैठू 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 केना भेल त आप कनी 2 मिनट बढ़िया है। लेकिन लड़का ठीक है। हां वही चला गया टेंशन नहीं भरू। हे भैया छौ किनका जोगार भौ के कहियो। हां तो कोई बात नहीं। या तू केने फंसा देले हमरा। एक पीस रहे चाहे 2 पीस रहे लड़का एकदम ठीक। नहीं नहीं हम एक मनी की हो हम नहीं करबे। लड़का दुनिया में बहुत है कि कोन जाय छै। सुनो ना देख ओकरा त कह पड़ली कि अब कोनो टाइम the के निकले पड़ले डायरेक्ट खबर नहीं पसंद त नहीं तो गड़बड़ भ होते ने कहै छी नहीं। चल चल ठीक चल लाना से बैठो केना की बात बैठो बैठो ठीक ठीक है। हो अभी के जमाना में नहीं कुछ बुझलो। अब लड़का कमाई खाए वाला भ गेली ने, वही खाए पिए लागे भ गेली त अब कथि टेंशन जिंदगी में है कथि हो। अब बेटी का के सुखे रहत। कहले एगो लड़का के फोटो ल लेते एगो दूगो त नहीं होता यार। लड़की के देखाव कर ले ने पसंद बना तो सही कहै छै। सदस्य सब आरो है लड़का लड़का के बोला दिनु त। रे नेंगरा छे रे, रे नेंगरा ले अभी तक कनिका भैया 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 एगो दूगो कान पिक्चर लेती है। पिक्चर हमर हां बैठ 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 चश्मा उसमें लगा ले। हां बैठ बैठे के लेते। हां बैठ चला ले दूगो सेल्फी ला ला। मोबाइल नहीं हवा सबके। ये मोबाइल है एकरा है हमरो ले भ या हमरा कर के भैया तू केन हमरो लेबो आ तोरे पसंद कर लेतो तब ले ले ये बात रह दे। लू लू हां क्वालिटी अभी हां सलमान खान जी का बुझाई ए दुनू भाई राम लक्ष्मण छी निकल के अगाड़ी हम कहने छली त हां भाइयो के ल लेते त नहीं होते। ए ओकरा ओकरा पसंद कर ले गरा वाला जति के ठीक है ठीक है। एक बार मार दे छिए ठीक है तब अपने जाओ न भ गेल। हम जाओ जाओ 10 बजे से जाओ जाओ बात भ गेल ने। जाओ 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 भैया। हां हम बात कर लेबै। बैठो भाई बैठो। ठीक है लड़का त आप घरे जाके हम फोन नंबर अपन the दिउ ना। चलू ना लड़का के फोन नंबर तहां अपन दे दिउ कने घर परिवार के आरो सदस्य सब ओकरा सबके देखा का चलिए यहां के हम फोन कर देब बुझे ने। हां हां चलू ना नंबर दे ना। हमर नंबर त ये है हमारा है। हां तो होते हम एकरे से ल के घर से क देब न होते। चलू हम सब चलै छी लू लू चलै छी चलै छी। कनी वो पे है कनी वो है कनी वो पर जोगा दे बुझली। कनी प्रेफरेंस चाहिए बुझली। हम बुझी छी बात सब हम मिला दे चाहिए बुझली। कनी एक को भाई दे। हां हां तो वही लागी है। हां चल।